जहियासँ बुढ़िया मरल तहियासँ भाइ तत दिक्कत होइया से नहि कहै आ रहै छलै तऽ एते दुख होइ छलै दुखे दुखे लिखल यऽ हे भगवान बाप रे बाप एक लेके कि कष्ट भेनाइ भेलै एक लेके सब काम करऽ पड़ैया हमर भाइके झाड़ू मरनाइ बर्तन मजनाइ खाना सब बनेनाइ कहियो कहियो भाइके बनेबो नहि करै छी से बतिया खाय पड़ैया एते दिक्कत किया हे भगवान। बहुत दिन भऽ गेल छलियै हमरा नहि हरियला ताहि दुआरे जिद कऽ कऽ एलहुँ हन पता नहि बाबू हमरो की मन करै छलै बाबूजी से भेंट करे की हाल होतै बाबूके से नहि जाय की देखियौ बाबू बाबू बाबूजी। बर्तन माजै छ की गोर लागै कहियौ छी। तऽ हम गोर लागै गोर छी लागै छी गदैया गदैया अपने सब बर्तन माजै छ सब काम करऽ पड़ैया अपने से बुझी अपने से किया माजे छथिन हैं? तऽ की करी लोग कहि देथिन ना गाँव घर में गाँव घर में कहै छियै कोइ रहै लए नहि चाहै छियै जहिया से बुढ़िया मरलै तहिया से जहिया से कष्टे। माय हमर मरलै तहिया से हमर बाबू के बड़ दुख पड़लै आइ हो बाबू अते धन संपत्ति हो अते पैसा कौड़ी हो एकटा एकटा नीक लड़की देख कऽ बियाह कर लेबा से नहि होतऽ जा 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 केहन बात कहे बाबूजी आई उम्र में बियाह करथिन आई उम्र में बियाह करथिन बाबू ई की बाजै छी तऽ छोड़ो छोड़ो आब रंगा पहिले आबो ना बाबू हँ हम सही बात कहै छियै आइ हम तोहर बेटी दमाद छियै तोहर कखन तो हम गलत नहि सोचबऽ बाबू कखन तो गलत नहि सोचबऽ हम तऽ इएह कहै छियै हँ। जे कोनो नीक लड़की देख कऽ ना आ तू शादी बियाह कऽ ला ताकि तोहर बुढ़ारी आराम से कट हो बाबू काम काज सबटा कऽ के दिअ तोरा हमरा जेना कोइ नहि करते बाबूजी ई चाहथिन तऽ हते किया नहि तऽ की है हाँ, अगर तू हाँ कह तऽ हम तोहर शादी करबेबो अरे आइ के दुनिया में की नहीं होय छै की नहीं होय छै कोई चीज ना संभव नहीं है संभवे है सही बात छै हाँ बाबू बिल्कुल सही बात एक बार अपने हाँ करथिन ने हमरा नहि होया विश्वास तू बाबू तू खाली हाँ तऽ कह दहो तोहर बेटी छियै हम तोहर भलाइए सोचबऽ कखन तोहर तोहर बुराइ नहि सोचबऽ हाँ अरे बेटी समाज रहे किछला दूगो विपत में साथ दे है की हाँ से तऽ होइ छै सब चीज कोनो विचार तिचार पूछै छै कनि किछो हाँ। हाँ तऽ हम सब ने पूछबे तो के पूछते हैं के पूछते तोहर दुख हमर नहि बुझबऽ तऽ के बुझते बाबू तू यहाँ कह तऽ से तऽ तऽ सहिए की कहै बात छी की करिया की कहै छै सोचथिन ना लड़की देखिया तऽ मिलतौ तऽ देखिए तऽ देखिया हँ अच्छा ई सब तऽ ठीक है चलू बाबू राजी भऽ गेलै लेकिन बाबू बात तऽ ठीक है ई सब बात ठीक छै लड़कियो देख लेबै लेकिन एगो दिक्कत छै की दिक्कत छौ बाबू दिक्कत ई छै हँ कि शादी में कनी मनी खर्चा लगतौ हम कहलियै ओनाहिते भऽ जेतै जा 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 देखो देखो केहन बात एना कर कखन शादी भेलै हन आयो बाबू आइ काल्हि के जमाना में बिना पैसा के की होइ छै हाँ। और वो नहीं तो भी तोहर उमर अते भऽ गेल लड़की कांच कुमार रहते तऽ कनी मनी पैसा तऽ लगबे करते नै हाँ ते पैसा अते पैसा लऽ जाके तू सारा में लऽ जेबा मरबा तऽ लऽ जेबा ऊपर टांग कऽ बाबूजी सब चीज एते में धरे रह जेतन जीता जिंदगी भऽ गेला मोन होइत रहे केना निकालू से नहि केलक रहा बाबू अच्छा बेसी पैसा नहीं लगते हे हाँ। 1.5 लाख लगते 1 लाख आ 1 लाख के आधा 1.5 लाख लगते 1.5 लाख 1 लाख 50 हजार एते हम केना सकबै कतौ साल में देबै तुरन्ते अच्छा ठीक छै 50 हटाइए दह 1 लाख तू दऽ दह बाबूजी आय हो अते निक लड़की से बियाह करेब आ तब तू कह 1 लाख खर्च करना नहीं सोचे छा ए, अब- जिंदगी सब बैठ जेता घर दुआर सब संभाले वाली चाहिए ये चोरा पट्टी वाली की? अब बाबूजी से 5 कट्ठा जे बेचलखिन छल ओ डीह पर हाँ। ओ पैसा तो बैंके में न रखने नहीं छथिन। निकाले चाहे हमरा उ नहि दे चाहै छी रखलू खाइ पिए ला की हाँ। खाना पीना दे जाइ सुना बाबू। छै हँ तू रखने छ खाइ पिए ला आ अहिना में तू कहीं बाई मिस्टेक मर जे गेल ह त पैसा के के भोगत बैंक वाला बैंक वाला के भोगते बैंक बैंक वाला किया भोगते जा के लेत आ- कोन हमरा भाई है जे भाई के तू दऽ देबा हमरा नाम अरे आगे नाक ना पीछे पंखा हाँ तो के भोगत है बाबू पैसा हाँ हाँ कहै छ 25,000 में हम को नहीं बाबू है, एक बाप लाख रे एक बाप। लाख 1 लाख बाबू केहन बात कहै छै 1 लाख हमरो माय चलत है आबि तऽ माय दत एक लाख तोरा हम बाद में दऽ देबो तू अपन लगा दिए एकदम बाबूजी, नहीं बाबू बाबूजी। 1 लाख दऽ दह निकालि के दऽ दे वो हमरो पर देखियौ, विश्वास नहीं 1 लाख में देखियो आजा बाजा बारात हाँ जे जेते 10-15 लड़की के आदमी कपड़ा बेचारे। लत्ता सब हाँ कुछ। लड़की के पूरा कपड़ा लत्ता अपने से कुर्ता पैंट सिलबे बन हाँ। ओकरा लिए अब बेटी दमाद ओनाहिते रहता है ताहि दुआरे बाबू 1 लाख 1 लाख 1 लाख हाँ 1 लाख तऽ कमे छथिन आइ के जमाना में तो। हाँ। कम नहि छै, 50,000 मे कर। बुझी, 50,000 में किछु नहि हो हो। जेतै। अच्छा, ठीक। नहीं, 1 लाख ने 50, 75 रह दो बात। ठीक, है ना? ठीक। अच्छा ठीक बाबू, तो अब देरी किया करे के छै? जब हमर बाबू तैयारी शादी करेला तो हम किया देरी करिए? जाइ छियै अखन के लड़की देख के अबै छै, तू खाली तैयार रह। भऽ जेतै तऽ बढ़िया बात छै। चलो। आज मेरे ससुर की शादी है। आज मेरे बाबू की शादी है। आइ ने शादी, लड़की देखबै तब ना। अरे चल। भऽ गेलै, भऽ गेलै शादी। बाबूजी कहि देलखिन तऽ आब समझिए भऽ गेलै। बाबू, आब हम जाइ छियै, एक बेर लड़की लइए के अयब लड़की। ठीक छै। पंडित जी के साथे हम तऽ अयब, ठीक छै? ठीक छै, ठीक। की काम तो बनि गेलै या, चल। जे अमल कालिक भी जे बैल पे चल, बुझला कि नहीं? नहीं तू बाहर छै, नहीं बियाह छै। लोग के बकली के देखी गन तऽ पद पद बच्चा दे है कना, तू एको गो देबो नहीं करे छै। आँय? आ हमला बाबू मालैत रह छै, तू चलबे नहीं छी। आँय? तोला हम क्या बोल बतू नंगलो गेलियो, तोला देख के बतू छुंगबो नहीं केलको। आ तू जब नहीं बबी नहीं भाई बिये भी तक भाई तोला पोछ के की फायदा हमला? तू यहाँ कहता। केकरा कहबै? वएह तऽ हम सोचै छियै कि बाबू के शादी के लिए तऽ गैस लेलियै, लेकिन ककरा से करबेबै शादी? आइयो, कहाँ से लड़की ढूंढबै? के बाबू से शादी करला तैयार दिमाग होतै? नहि काम करे, लट लट को के अहाँ से गैस काम ले। करू ना, अहाँके फुआ से करवा दियौ ना। हाँ, अहाँके फुआ। साल के अहाँके फुआ के घर वाला भाई गेला छोड़ के, ओहिना करवा दियौ ने। हमर फुआ पता है केहन है, केहन है? अच्छा, हम वो जाइ चंडाल एक लेके नंबर। छोड़बे करू, हमरे घर में बास नहीं हो जात, छोड़ू। आइए, अब टेंशन में कहाँ लड़की खोजबे, कहिया मिलते, केना के चल, शादी चल, करेबे, हमरा कुछ नहीं बुझाय। चल ए। आय, हमर बाबू शादी लाब इंतजार कर। चल चल, बैल पे चल, बुझले? साँझ में कोनो कतऽ देखै छी? चुप। तकर बाद चले तो। लड़की मिल गेलै। मिल गेलै? हाँ। मरबै कहाँ लड़की? अरे, अहाँ के नहीं देखा तऽ हमरा देखे लड़की मिल गेलै। लड़की कहाँ है? आउ अहाँ। अरे चना लाल छी। के छै गे दीदी गे? हाँ, हम फोफी रे, बकरी चरबै छी। गोल लगै छियौ। अच्छा, निके निके रहमे, मतलब छै निके रह बाबू। आ, गोल लगै छियौ फूफा। हाँ हाँ, खुश रह, खुश रह। अइ के बढ़िया छा? एकदम बिंदास। की भेलै दीदी, कतऽ गेल छली? अरे, बकरी से अपने घर गेल छलियै, जाइ छै अपने सासुर। ओ बाबा के देखली? हाँ, देखली। की कहै छी, बड़ दुख हमर बाबू के। बड़ दुख? हाँ। की भेलै? अपने से काम काज करऽ पड़े घर के रे, की कहै छै। हाँ गे, जहिया छै दादी मरले तहिया छै बुझी बुलबा अपने काज काम काज कऽ ले घर के। रे बाबू, एगो बात छलैया। की? कहियौ? कथी कह न। एगो काम तू हमर करबे? गे, कोन काम गे? कह न खाली तू। करबीही तू? कह, करबीही तऽ कह, तऽ कहबो काम। अच्छा, कह कह कह, की लैके हो तोला दोकान से, हम आनि दै छी। की कहै छी, कोन काम करबाबै ला चाहै अरे छै? चुप रहू अहाँ, बस देखैत रहू। सुन सुन, ओहि काम के तोरा पैसा देबो। पैसा देबी? 100 रुपया देबो। ए, कोन एहन काम होइ छै 100 रुपया देबी गे? तोरा बियाह करे के हो। बियाह करे के? हाँ। ए, हम छौरी बनि कऽ, अखन छौरी बनि कऽ। बच्चे छी हम। अरे, छौरी बन के तोरा बियाह करे के, नाटक करे के हो। छौली बनि के? हाँ। ए, हम एहन आ काम नहीं सुन करब। ना, सुन। नहीं नहीं नहीं। सुन, बाबू ने हमर है। की? हमर बाबू से बियाह करे के हो। बाप रे बाप, क्या अरे! बात करे छगे? आय? सही कह। के तोला बाबू छै, जाब हम बियाह कर ला, उ बुलबा हमरा की ने की कह देत, हम नहीं जाबो ओकरा लग। अरे बुलबा कुछ बड़ नहीं कट्टर। करतो, देख या तोरा ना, बियाह ना, ना। करला ना हम पैसा देबो, हम बाबू से हम पैसा ले छियै, मतलब शादी करबे के त तोरा ओहि में से कुछ रुपया देबो, 100 रुपया। मतलब कि तू अपना बाबू के ठोकै ला चाहे छी? दिमाग तो हाँ। तेज हो रे, तेज हो रे। की करिए, 1 रुपया कह देबे नहीं करे, सबटा पैसा बैंक में रखने, बैंक में रखल रखल सड़ते पैसा, त्या कहि त। अच्छा, ई बात कहै छी गे? आय। बुलबा के पास बहुते रुपैया ताहि दुआरे रे बौआ आ रे। ओते रुपैया लै के की करतै राख बुलबा? के की करते, मर जेते, फेर बैंक वाला भोग दे, हमरो नाम नहीं जाय कुछ त की करिए? एक मिनट। आँय? तोरा पट्टी वाली। आय। मरबै, अहाँके तऽ शादी वाला दिमाग लगले ये। ये छौरा के छौरी बने में कहीं पहचान गेलै तऽ? अरे, नहीं पहचानते, घोक तोक तानि देबै, लहंगा तहंगा पहना देबै। मैंने गेलू अहाँ से हमरो से तेज छी। देख, हम छौली बन के तोला बाबू से बियाह करबो। लेकिन एकेटा छल। कही। 100 रुपैया में नहीं हेतौ। तो? नहीं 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 नहीं। तो कत, अच्छा, कत कते लेबही? लिच्छी वाला काम है। अच्छा, कते लेबही तो? बुलबा पर कोई गारंटी नहीं। अच्छा, कते लेबही, कह ना। कम से कम 1000 रुपया। अच्छा, ले देलियो तोरा। दिली? पक्का। तो चल ना भाई, पाई के लिए तो हम कभी पहाड़ पर चले ले तो पहाड़ पर चल जेबै हम। ओ, हाँ। खाली तू सुहाग रात तक रही है, तकर बाद चले है। नहीं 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 नहीं, सुहाग लात नहीं हम। अच्छा, सुहाग रात के रात में भाग जिए। भाई के भाई। हाँ, खाली चल आ तोरा आइए चले के हो अखन ते आ एहन केने लड़की बनेब कि हमर बाबू तक की कोई धोखा खा जेते। चल आइ तोहर बियाह फिक्स हो। नाम नाम हमर बहू एतै, ऐ नाम नाम हमर बहू एतै, नाम नाम उधारी में गिधारी करबै, उधारी में गिधारी करबै। धीरे धीरे चलियो अपन साके गलिया, कनिया धीरे धीरे चलियो अपन साके गलिया, साके गलिया हो भैंसुर गलिया, साके गलिया हो भैंसुर के गलिया, कनिया धीरे धीरे चलियो अपन साके गलिया, कनिया धीरे धीरे चलियो अपन साके गलिया। बाबू देखो तोरा वादा के लिए ना कि तोर शादी करबे बा, तोरे हट के लड़की खोज के आइन देलिए। देखो बढ़िया जोड़ी लगा के आइन देलिए, एकदम जोड़ी जिंदगी भर। अच्छा दूल्हा यह बुढ़बा छै? बुढ़बा ने हमर ससुर छथिन। बाबू हमर ससुर नहीं, हमर ससुर जब हमर बाबू। बाबू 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 ओरियान के नहीं ना सब चीज ओरियान कहाँ छ त? हैया जी त। लाओ लाओ जजमान जल्दी बियाह करो के हमरा दोसरो जगह जगह के जल्दी जल्दी करो। ये पकड़ो ना बाबू। बाबू दियो करियो सिंदूरदान वाला गीत होय ने ये। हां हम कहियो समझ नहीं आबै। रघुवर सिंदूर लियो हाथ। पंडित जी अहाँ मंत्र ने पढ़बै। बैठो मंत्र पढ़बै। बैठो बाबू बैठो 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 बैठू ये नमकी माई बैठू माई बैठू बैठू त मंत्र पढ़ू। जजमान हां जजमान मुंह कर मुंह कर जे जे मंत्र हम पढ़बै से से हम साथे साथे पढ़बै। ए कनी देख लेबै अखन ना बाबू जिंदगी देखी के आब त सब दिन में तोरा रंग बरत। हम बुझै छी अहाँके मुंह में लड्डू फूटैत हैत, लेकिन पहिले बियाह कऽ लिअ ना। तखन कनी देख ली सुहाग राति दिना देखब अहाँ। जल्दी से शादी करबा। आ लिअ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा। माला पहले ना। अच्छा अच्छा बरमाला के बरमाला। अच्छा पहले माला पहनो। बरमाला माला लगा दियो दियो दूल्हा के हाथ में दियो। बाबू ला पहले माला पहनाओ मैं के। हां my लिया बाबू के माला पहनाओ पहनाओ। जय मां। आ लिया ताली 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 ताली। बाबू एक मिनट रुक जाए। आप माला पहना लेला आधा शादी भ गेला, आप पहले पैसा निकाला तकर बाद पूरा शादी करबे। पहले पैसा भी कहाँ छै बिया बेते बाबू हयो तो बिना दान दक्षिणा के बियाह होतै, पैसा दियो पंडित जी के बियाह के। हां हम पूजल ले झूठे कल के बियाह में हो गेलिए। पंडित जी के दै के है कन्या के, मतलब पंडित जी के दै के है। लाबा ना पैसा लाबा ना बाबू लाबा। बाबूजी लाथिन लाथिन दियो 1100 रुपया हमरा दऽ देब दक्षिणा में। तो वो हम दे पंडित जी हम दे। अच्छा अच्छा दीदी की हमरा नहीं देबी पाई? देबो रे 1000 देबो। जल्दी दऽ दे ना बाबू लाबा। आ जल्दी आ दूल्हा दुल्हन के हाथ जैसे दूल्हा दुल्हन के हाथ पकड़ के चल रख लियो ना रख लिया। अच्छा ठीक देखिए देखिए। जजमान हमरो दक्षिणा दैये देब। की करे छै हमरा दैये दे। ले ना ले ना 1000 रुपया दे ले ला ले दूगो 500 ले। की भेलै जजमान हमरो दक्षिणा दैये देब। जा देखिए देखिए जजमान अब जजमान पंडित जी अहाँ के दक्षिणा मिलबे करतै। पहिले शादी त करवानी। बैठू ना बैठू ना my बैठू। पहिले पहिले घुमाउ ना साथ फेरा लगबाउ ना। एक यासिन ओते करतै दिन कत भेल नै। अच्छा लिअ मंत्र मंत्र मंत्र। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। दियो सिंदूर दियो लड़का के हाथ में सिंदूर डालू बाबू। रघुबर लियो रघुबर सिंदूर लियो हाथ संसुपारी के साथ सीता उधारी लियो मान सिंदूर लिया सीता उधारी लियो मांग सिंदूर। आप तो देख सकै छी। आब त भऽ गेलै। बाबू केहन बात करै छ तोहर कनिया ह त सबके सामने तो किया मुंह घर बहा। हां तोहर कनिया ह त तू अकेले में ल जाकर देख जे मन घर में जाके देखू गन बाबूजी। आ जे जे मन तो से से तू बतियै। ठीक ठीक ठीक। सुनू ना यौ लड़का कनी हैया गोर लागि लियो सबके आशीर्वाद ल लियो बियाह भेल ने। आशीर्वाद लऽ लियौ गोर हे लग हे हो पंडित जी दमाद रखबै हमरा बेटी दमाद छै हम सब मिस्टेक का हो तऽ पगला गेल नहीं नहीं हमरा भेल कि जैसे बियाह भेलैया हाँ जे घर में लऽ जेतै तोहर बाबू तऽ कुछ नहि ने करत हमरा आब ओ तू जानिहे बुझलिही ना बौआ जा तू बाय। सब हाँ बड़ सुंदर लगे छै बड़ सुंदर जो हम बाबू ला माय के हाथ पकड़ चल जा जा जाओ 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 कोहबर घर जाओ कोहबर कोहबर घर जा हाँ जा मैं जा आ घर बंद कऽ लेब नहीं तऽ कुत्ता बिलाइ घुस जायत या अब भऽ गेलै बाबू के साझे पैसा हाथ लागि गेलै हमर दक्षिणा दऽ दिअ दऽ दिअ हे, हमहूँ मंत्र संतर पढ़लियै कनि 500 बेसिए के दिअ अरे दऽ दियौ कथी भेलै चलू जल्दी से अपन अपन घर चलू आबू आगे की आगे के कार्य करब चल बाबू संपन्न करते चलू ना जा बारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। ये तने मुँह देखो दिया ना धुर जाओ कथी देखै दियौ आब तऽ हमरे भेलियै तऽ देखबैमे की लागैए किछु चाही सब चीज हम देब जे मांगबै से हम दऽ देब कनि देख ए ए हैया लिअ ने 1000 रुपैआ दै छी हे लिअ 1000 रुपैआ कनि देखा दिअ ने धुर जाओ कथी मुँह देखबै ए की या ए मुँह केना नहि देखबै की सोहाग रखना मनायल जाइ छै से तऽ बाजू ने ए नहि हमरा लाज लागैया लाज कथीके लागैके बात छै कनि देखऽ दिअ ने हे हे, कनि देखऽ दिअ ने नहि देखऽ देबै कहतै, हे उघारियौ ने उघारियौ ने अरे तोरी के ई तऽ बेटा चुनाव ललबा छै अरे परे के कर परे सरबा रे तोरे सब के कर परे तोरे बेटी दामाद कहने छला हमरा के कर परे मौगी बन के आज तक बाद में अरे सरबा इहा कर छी सरबा रे हे इहा कर छी तू देखा के हमर नाम होना फटा मार मार के की बुझै छी रे देखाए ए हमला चोरा के अरे चल रे हमला तोर बेटी दामाद पैसा दे ए! ताहि दुआरे ना बाबू तोरा तऽ होइ छौ की अरे बाप रे बाप रोक तोली बहिनी अरे तोर के रोक तू रोक बाप रे बाप एहन हम देखलू हन साफ भाई के हमर भाई के नमहनमा छलै आ हमर बेटी छलै से हमरा साफ ठकि लेलक हन देख लेलियै दर्शक बंधु अखुनका युगमे हमर बेटी आ जमे ठकि लेलक साफ रुपैआ रुपैआ ताहिके लड़काके भाई के लड़की बना देबा शादी करबै के रह से हेबाक चाही एखुनका युगमे से बेटी जमे मिलके सब के अथी कऽ देलक हन विवाह करा कऽ फंसा देलक हमरा जे हमर बेटी जमाए केलक हन गलती से सब अहाँ सब कहियो नहि करब।